काका गो की कहै छी बाबरे कहली जेबै ससुरारि। ससुरारि जेबै 4 बजे जेबै। एहिना जेबी फुटला दाढ़ी लए कऽ? अरे सुनै छियै जे नया सैलून खुलल खुलैया। करियो चौक पर खुलल छै। हँ, बदनाम सैलून। आ जेबै कनि ओहिठिना कनि केश तेश बना लेबै, दाढ़ी ताढ़ी देखै छी केहन लगै छै, जायब तऽ। चल हनी सिंह वाला कटिंग कटा दो, बुझली? हनी सिंह वाला? हँ। नीक लगै छै रौ? एकदम झकास। जल कटा लेबै, जेबै ससुरारि। चल चल तऽ देखा दिहऽ कोइठना छै। बड़े आबि गेली, आबि गेली। बदनाम सैलून नजदीके छै। या काका, या या दी बदनाम सैलून। या जे बड़े। ओए यो ठाकुर जी, ई तऽ बदनामे जाय सुतल छै यौ। सुतल छै ठाकुर जी। यौ यो ठाकुर जी। ओए ठाकुर जी, हमरा ससुरारि गाय फाड़ि के सुतल रहै छियै। देखो की भेलै? जरा जाय लए छै ससुरारि। ककरा? कनि हनी सिंह वाला केस काटि दियौ। ककरा? हँ, हनी सिंह वाला कनि केस बाल ताल बना दिअ। ए बुढ़ू सर के मुँह न कान बनता सलमान खान है, बाल ताल झाँटा बढ़िया से है एको रती सर यो के, हैं? बड्ड बाल छै यो, अहाँके काटैत काटैत साँझ पड़ि जायत। हमरा काट काटे साँझ पड़ि जेतै। ए, हम काका, बिया गिरेने छियै, लए कऽ उखाड़ि कऽ रोपि लिअ तब आबि काका जा। गो, बैठ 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 से काटे छै ई। यौ इएह अहाँ जे भेलै। छै ने हम हँ पूरा चमका दै छी। अच्छा ठीक छै। ए कनि खूटियो उदारि दिअ। अच्छा, सब कुछ बरर तरर सब निकालि देबै एकरा। जा बैठ गो, बैठ ले कनि बनो कनि जल्दी से। नाको आरमे झाँटल रहब सब हम काटि देबै ओकरा। सबटा काटि दिअ बड़े। ठीक छै, ठीक छै। ए कनि नीक से अथी करियै, पूरे बुझली? बढ़िआँ से काटि देबै अहाँके, एको पैसा नहीं तऽ टेंशन ससुरारिमे नहि। दू गो तरुआ कम भए जेतै काका के। नहि ठीक? नहि, एस तरीके केना अहाँ बात करै छियै? ई की छै ठाकुर यौ? हो ठाकुर जी। हो। हो, रुकू यौ ठाकुर हम जी। नहि रहबै तऽ भागै हो छै। ठाकुर जी, रुकू यौ। हो तब काटब यौ, रुकू की यौ। भेलै? हो रुकू रुकू रुकू। रहू ना। रुकू ठाकुर जी, रुकू। बैठू ना। अरे ठाकुर जी, रुकू ने यौ। कतऽ जाइ छियै? हो यौ, कने आबै छी, पेशाब करना आबै छी यौ। नहि छै, हो यौ, पेशाब हो यौ, ठाकुर जी रुकू ने यौ। अरे बाप रे बाप, अरे साला ठाकुर रे, अरे साला ठाकुर रे, अरे साला ठाकुर ने तोड़ दिया रे। अरे साला, अस्थिर से काटू ने यौ। अरे साला ठाकुर रे, अरे साला ठाकुर रे, बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप, अरे अस्थिर से रे, अरे अस्थिर से काटो रे, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, अरे साला ठाकुर रे, हमको पैसा ले लिया। आवा! आवा! मुच्छू छील दी। मोछ कटेबै यौ, मोछ कटा दिअ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, अरे ठाकुर रे, अरे हमको तो जान निकाल दिया रे ठाकुर रे। अरे बाप रे बाप, ठाकुर साहब हम नहीं पूछने रही, हम बदनामी ठाकुर। यो ठाकुर जी यो, यो नहीं कटेबै यो, यो रह दियो यो, यो ठाकुर जी यो, यो रह दियो यो, नहीं कटेबै यो, ना का नहीं सुनते। यो नहीं कटेबै। चला सुन रे। अरे नहीं कटेबै यो, रह दियो। अब बुढ़ू के टांग बना रे, टांग बना रे, टांग बना रे। अरे बाप रे बाप रे, अरे ए यार मुचुना एकरा मान नहीं बुढ़वा के टांग। ये नहीं बुझने दिया, ये बदनामी सैनुल में ये लिए कटावे ला। अरे बाप रे बाप, अयो ठाकुर जी ने कटे भयो, अयो ठाकुर जी ने कटे भयो। अरे बाप रे बाप रे बाप, हाथ बना बुढ़ू के। अरे अरे ठाकुर बा, हमरा कटाब के रे। अरे बा, हमरा ससुराल चल है, छोड़ दियो हम वो। अरे बाप रे बाप, बाल बने बना। हाँ, बदनाम भए गेलै। हाँ, बाल बने ले, हाथ बना बने। बाप रे बाप रे बाप, अरे ठाकुर अने कटेबे कैसे हो? अरे ठाकुर साहब ने कटेबे, बाप रे बाप रे बाप, अरे ठाकुर साहब, ओ बाप। मुँह बंद कर। अरे सरवा पड़ि गेल छै। हाँ। अरे बाप, कने खोल देना, भाग जाब रे। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे ठाकुर बारे बदनाम सैलून में केस अरे करा। बाप रे, अरे नहीं कटेबे ठाकुर बा, अरे बाप रे बाप, बाप नहीं कटेबे। बुढ़ू चुप, शांति रह। एको बेर, एको बेर बजो तऽ तार इएह भेलै। हाँ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। अस्थिर रह, दे दन कान कर तो नाम नहीं लगाया ठाकुर का। तो गर्दन अरे उड़ा बाप दे, रे गर्दन। बाप। हमने पहिले जेहन बदनामी सुनल छै, बाप रे बाप, ई छोड़वा हमर भतीजा इनके फंसा देलक। अरे बाप रे बाप रे बाप। चार सुना दे छै ने, कते चार छै हाँ। सुनील का। कते चार छै बौआ, हम तऽ ने पहिले बेरी एलियै, ससुरारि जाइ छलियै या समारबो करबै यौ ठाकुर साहब। हाँ। अरे बाप रे बाप। अहाँके पुरुष नहि करैए ठाकुर साहब यौ। अरे बाप रे बाप रे बाप, अरे ठाकुर बाप। का हेतै? हाँ? अरे बाप रे बाप, अरे ठाकुर बा रे। यो बाबा अस्थिर रहू, खून लेग जाए। ए, ससुराल जाब कि दोसरे ससुराल से पहुंचा दा। अरे बाप रे बाप, आ नहीं कटे भैया ठाकुर साहब यो, अयो नहीं कटे भैया। हाँ, हो गया, हो गया जी। फिटकिरी और लगा, फिटकिरी और लगा दियो, कनी लहरे दे दे। ठाकुर तो बड़ी निक से बनेलकै केस दाढ़ी। हाँ, बाप रे बाप। ई कथी छियौ ठाकुर साहब? यहाँ तो चढ़ा के फैसला भी। हैं? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप। हाँ, चुप। अरे बाप रे बाप, चमड़ी वो डाल दो। ओ ठाकुर जी कनी पानी मिलू ना। अरे बाप रे बाप। पानी दियो, पानी। डिटोले लगा देबै। हाँ हाँ डिटोल। कोरोना आयल छै ना, हाँ। डिटोल में कीटाणु आर मरैत रहते। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, एहन बदनामी सेलर मनु कोटे पर सर। बाप रे बाप, अरे बाप। यहाँ से ससुराल जेतै। हाँ हाँ। कनी छाल ही देतै, सर सरोजनी तरुआ पकड़ुआ। रुकू ठाकुर जी रुकू, बड़े दुईटा ससुरारिमे सारि छै, दुगो सरोजनी छै। दूगो साली हो। हाँ, दुगो छै। हमरो के लेके चल ना। आ पाँच सात ना सरोजनी क्या बोल छौ? दुगो छै, पाँच सात ना से फोन करै छै। एगो छै बच्चा भेल छै, एकटा के नहि भेल छै। जकरा नहि भेल छलै से फोन करै, जे फोन करै छै जल्दी यऽ ने मेजबान, जल्दी यऽ ने। कहलियै जाइ बकरिया छियै खेत तोरे जा रहे तो करे ला। आ देखही तऽ भए जाय तऽ नीके हेतै। अब कोनो तोर घाटा साली अरु नहि। लेकिन बड़ा खुखियाल हो। ए। हमरो के लेके सब चल दिन ना। फोन त करै छ, बैलेंस भेज दै छै पैसा कि नहि भेजै छै? भेज दै छियै, रिचार्जो कए दै छियै कनि। रिचार्ज मनि। करते हैं। गो काका। हँ बड़े भेलै। हैया भए गेलै, कने कनि राति मारै छै। तोरा तऽ बदनाम कए देलकौ। नहि नीके छै ठाकुर जी, कने कनि ढेर सँ काका जवान भए गेलै, तनी से बूढ़ छलै ने, आब जवान लगै छै। आब नीक लगै छै ने बड़े। बड़ नीक गो। हँ। साली दू तवा देतौ। रौ ठाकुर जी रौ, कक्का गो। गैस बनि जाइ छै ने। ई एकरा अभिये से एकरा जे हो, एकरा अभिये से गैस बने हो तो ससुराल जेतो तो हग हग के घरे में घिना देतो ई। नहि से नहि ठीक छै हेतै। काका, ए, खैया दुनू पिया बाड़ी के नहि घिनाइ हो। नहि नहि। तो चलि जइयो पोखरि में कोई कत्ता। रहू ठाकुर जी रहू। ए बुढ़ू ते का तवा तवा हग ना दा, कर दिया। हग दा कनि सैलून में। कनि जल्दी करू, कनि हमरा लेटरिन तोबा, के तोबा। मैदान करके ना ले। रहू जल्दी ठाकुर कर। जी। अरे कैसन पार लिअ यार, आब लिअ कनि। मैदान करके ना ना सुबह से। हां केना रहियै बौआ, की ए। बात? मुरे तुरे खेना रही। ठाकुर जी लिअ, आब भए गेलै, कनि हमरा जल्दी करि दिअ, आब टाइमो भए गेल छै। रहू रहू ठाकुर जी। बुढ़बा बड मारै छै हमरा खाबै दियौ। ले जल लगाब, मटिया तेल और लगेबै से लगा दे जल्दी से ना। यौ ठाकुर जी जल्दी जल्दी करू, बुढ़बा बड पाबै छै। तो खाना केना छै, दिन केना छै, खाए नहि लगै छै। पेट्रोल नहि लगलो बड़े। नहि ढिकल जाय छै गो। गो काका कनि अपने से काटि लै छियै, रुक तऽ। ए हट। अस्थिर से काटिए बाबा, थोड़ा बड़ तेज कर छै। गो यौ ठाकुर जी, हमरा मालिश करै छी कि अहाँ गाल पकड़ै छियै बुढ़ारीमे यौ? एह काका गो, गो काका। पूरा देह के हरारत उतरि गेलै। काका। आँय? तहन सीट दे। बाप रे बाप, बड़ नीक भेलै। रुकि जाओ ठाकुर जी, ठाकुर जी रुकि जाओ। जते मालिश करै छियै ने, की कहब, ओ सब गैस निकलै छै, नीक छै। ए बुढ़ू ते। आँय? अखन तऽ तोहर फीता गड़बड़ हो तऽ ससुराल जेबही तऽ का करबी ने? हैं? बार की करै छियै? तोड़बै एकरा यौ? ना ना, मालिश कर दे। ए बार ठाकुर जी, एहन बदनामी ठाकुर, बाप रे बाप। रुकि जाओ ठाकुर जी, रुको। बाप रे बाप, बाप रे बाप, आ तोरी आ आ बड्ड भीड़ पड़ि गेल छलै। रुकि जाओ ठाकुर जी। अहाँ चल बा। चल दादी, पैसा लिअ ठाकुर जी, पाइ लिअ। फेर या, बुझलियै? डी आइना से नहीं आबी हन सैनुल में।